शनि दिन 18म बलिदानी दिवस मधेसी शहीद सब प्रति श्रद्धांजलि अर्पण कऽ विभिन्न ठाम में मनाओल गेल छै। 2063 साल माघ 5 गते सिरहा के लहान में विद्यार्थी रमेश महतो शहीद भेल दिन के याद में हरेक बरस एहि दिन बलिदानी दिवस मनाओल जाइ छै। एहि क्रम में जनकपुर धाम में मधेशक गृह संचार तथा कानून मंत्रालय आ मधेसी शहीद प्रतिष्ठानक आयोजन में विशेष कार्यक्रम कयल गेल। 18म बलिदानी दिवस भेलो पर मधेश सरकार गठन भेल समय के गणना कऽ कऽ 7म बलिदानी दिवस मनौने अछि। कार्यक्रम में 8 जिला से आयल शहीद परिवारक सदस्य सब घायल तथा जीवित शहीद सहभागी भेल छल। हुनका सबके मधेशक मुख्यमंत्री सतीश कुमार सिंह दोसल्ला ओढ़ा कऽ सम्मान केने छलथि। शहीद राजेश कुमार ठाकुर के परिवार से कुसुम देवी जी के मंच पर आवे के लेल अनुरोध करै छी। वैसे ही शहीद परिवार से शहीद दीनानाथ शाह गौड़ के परिवार से देवी जी के मंच पर आवे के लेल अनुरोध करै छी। ओहि क्रम में तीनू बेरक मधेश आंदोलन में शहादत देने मधेश प्रदेशक 63 गोटे शहीदक परिवार के 3-3 लाख रुपया आर्थिक सहयोग रकम देबाक घोषणा कयल गेल अछि। तहिना घायल सबके हुनक अवस्था अनुसार 1 लाख, 1.5 लाख आ 2 लाख देबाक सेहो घोषणा कयल गेल अछि। हुनका सबके ई रकम बैंक खाता में भेज देबाक मधेश शहीद प्रतिष्ठानक सदस्य राम नरेश राय जानकारी देलनि अछि। बलिदानी दिवस में ई बरस शहीद परिवार तथा घायल सबके लेल प्रदेश सरकार 3 करोड़ 61 लाख रुपया छुट्यौने छल। एकर साथे शहीद परिवारक लेल बीमा कार्यक्रम तथा बाल बच्चा के लेल छात्रवृत्ति कार्यक्रम सेहो आगा बढ़ाओल गेल प्रदेश सरकार जानकारी देने छै। जनकपुर धाम में भेल कार्यक्रम में मुख्यमंत्री सतीश कुमार सिंह मधेश आंदोलन के शहीद तथा हुनक सभक परिवार के सम्मान में कोनो कसर बाकी नहीं रखबाक बतौलनि। ओ हुनक सभक जीवन निर्वाह, शिक्षा, स्वास्थ्य लगायत में दीर्घकालीन सहयोग के व्यवस्थित कर आवश्यक काज कऽ रहल सेहो बतौलनि। ओ मधेश शहीद प्रतिष्ठान के आओर व्यवस्थित कऽ रहल सेहो बतौने छलथि। हमर अहाँके मधेश सरकार द्वारा 63 टा शहीद परिवार सब छथिन, जेकि दिवंगत शहीद परिवार के 3 लाख रुपया के दर से हुनकर सबके निर्णय भए गेल छै। हुनकर सबके खाता में शायद हमरा लागै छै आइ शनि नहि रहतियै तऽ आइए खाता में चलि जैतियै, नहि तऽ आब काल्हि खुना अहाँ सबके सारा प्रक्रिया उठि गेल छै। 63 आदमी के 3 लाख रुपया के दर से के तऽ हाथ में तऽ दै वाला चीज नहि छै, अहाँ सबके खाता में सम्पूर्ण के खाता एतऽ छै और हुनका सबके खाता में 3 लाख रुपया के दर से अपने सबके खाता में चलि जेतै। दोसर जे छै से अपने के 36 जन जे 47 जन जे सिक्स घाइते छियै, 47 जन हुनका सबके खाता में 2 लाख रुपया के दर से जेतै। जे ओहिसे कम घाइते छथिन, जे ख वर्ग में छथिन 36 जना, हुनका सबके खाता में 1.5 लाख के रुपया के दर से खाता में जेतै। और ओहिसे ग वर्ग के जे छथिन 24 जन, हुनका सबके 1 लाख रुपया के दर से ई अपने सबके खाता में पैसा जाएवाला। ई टोटल 3 करोड़ 61 लाख रुपया ई अपने सबके खाता में जाएगा। आब रहलै जे छै से शहीद परिवार से संपूर्ण के बीमा कार्यक्रम, उ बीमा कार्यक्रम अपने के 1 महीना से लगभग लगभग जारी छै। 1000 कुछ परिवार के अखनी तक शायद बीमा भऽ चुकल छै। ओकर बाद अखनुका एहि सरकार अपने सबके जे बच्चा सब छै, जे पढ़ै वाला छै, कोनो हायर एजुकेशन में छै अथवा कुछो में छै, हुनका सबके स्कॉलरशिप के व्यवस्थापन करल गेल छै सरकार से, जे इएह साल से कुछ अपने सबके स्कॉलरशिप के जे पैसा हुनका सबके वितरण हेतै। कार्यक्रम में मधेशक गृह संचार तथा कानून मंत्री राजकुमार लेखी मधेसी शहीद सभक शहादत के बल में देश में संहिता आयल बतौलनि। ओ शहीद परिवारक लेल आवश्यक आओर काज कर मधेश सरकार प्रतिबद्ध रहल सेहो बतौलनि। शहीद का बाल बच्चालाई, शहीद परिवारलाई हामी कसरी व्यवस्थित गर्न सक्छौँ, अर्थात् शहीदका बाल बच्चालाई शिक्षाको क्षेत्रमा, स्वास्थ्य सेवाको क्षेत्रमा, रोजगारीको क्षेत्रमा हामी कसरी सरकारको तर्फबाट सहयोग गर्न सक्छौँ, ऐन कानुन बनाएर हामीले कसरी शहीद परिवारलाई व्यवस्थित गर्ने र शहीद प्रतिष्ठानलाई पनि कसरी व्यवस्थित गर्ने भनेर हिजो दिनभरिको एउटा कार्यक्रम जनकपुरमै आयोजना गरेर शहीद परिवारका प्रतिनिधिहरूलाई पनि बोलाएर हामीले अन्तर्क्रिया कार्यक्रम गरेका छौँ। त्यो कार्यक्रममा धेरै सुझावहरू आएको छ। अघि तपाईहरूको आक्रोश देख्दा हामीलाई पनि दुःख लागेको छ। तपाईहरूको आक्रोश हुनु स्वाभाविक छ। विगतका सरकारले के गर्यो, कति सहयोग गर्यो, म त्यतातिर जान चाहन्न। विगतका सरकारले जति सहयोग गर्दै आएको छ त्यो कामलाई पनि अब आगामी दिनमा थप व्यवस्थित गरेर, थप व्यवस्थित मात्र होइन, थप तपाईहरूको सल्लाह सुझावमै यो देशकै, यो प्रदेशकै सबै 6वटा 7वटा प्रदेशलाई नै अनुकरणीय काम हुने गरी हामी कामलाई अगाडि बढाउन चाहन्छौँ। त्यसकारण मेरो विनम्र आग्रह के हो भने शिक्षाको क्षेत्रमा शहीद परिवारका बालबच्चालाई केही सुविधा दिनका निम्ति हामीले कामलाई अगाडि बढाइसकेका छौँ। म जति बेला शिक्षा मन्त्री थिएँ, शिक्षा मन्त्री भएकै बेला शहीद परिवारका बालबच्चाहरूलाई विशेष सुविधा दिने भनेर केही कामलाई हामीले अगाडि बढाएका थियौँ र अहिले केही दिन अगाडि मात्रै त्यो प्रस्तावलाई हामीले क्याबिनेटमा लगेका छौँ। कार्यक्रम में सभामुख रामचंद्र मंडल, शिक्षा तथा संस्कृति मंत्री रानी शर्मा तिवारी के साथे प्रदेश सांसद सब शहीद सभक बलिदानी के कारण संहिता आयल कहैत हुनक सभक परिवारक सुंदर भविष्य के लेल दीर्घकालीन योजना सब बनाकर आगा बढ़ल जेबाक सुझाव देने छलथि। बड़का विश्वसनीय और कष्टकर अहाँके जे है से परिघटना है। जखन कि क्रांति करै छै तऽ लोग में ई रहै छै या तऽ हमरा स्वतंत्रता चाही या तऽ हमरा मृत्यु चाही। उ उद्घोष के साथ, उ अहाँके डेस्टिनेशन के साथ, उ लक्ष्य के साथ लोग अहाँके क्रांति में कूदके काज करै छथि। ओकर अहाँके आन कोनो उद्देश्य नहि रहै छै। ओना अहाँके बड़का बड़का विद्वान सब कहै छथि फ्रीडम के अहाँके पर्यायवाची शब्द के रूप में अहाँके डेथ के अर्थात मृत्यु के लेल जाइ छै। ओना एक दिन शहीद के नाम पर कार्यक्रम करनाइ कोनो मतलब नहि, एहनो बात सब अबै छै। लेकिन हमसब ई कहै छी जे कोई भी हमसब कार्यक्रम मनबै छी, एगो भगवान के भी अगर आराधना के दिन होइ छै तऽ एक दिन होइ छै, लेकिन एकर मतलब ओ साल भर भगवान के भूल जाइ छै ई बात नहि होइ छै। ओ साल भर भी हुनका मन में, हुनका आत्मा में ओ भगवान जिन्दे रहै छै। जेना शहीद प्रति भी उहे खास कहबै तऽ आज लोग सबके भावना हमरो सबके है जे हरेक दिन वो आत्मा में जिंदा है। केलकै, जेकरा विरुद्ध में संघर्ष केलकै, राज सिंहासन पर वह सब विराजमान है काठमांडू में। अधिकार तो ओकरे रहे जेकरा विरुद्ध में अपना सब संघर्ष के लिए। तो सामान्य सामान्य हिसाब से वो अधिकार the they, पूरा अधिकार से तो नहीं होते। इनमें मधेसी, आदिवासी, जनजाति, महिला, मुस्लिम, दलित लगायत के आइ आरक्षण मिललै, ओ अहाँ सबके मधेश आंदोलन के देन है। तकरा बाद हमरा अहाँके वेशभूषाके मान्यता मिललै। पहिले एहि देशमे की कहल जाइत रहै, एक भाषा एक भेष। कार्यक्रम में सांसद सब राम आशीष यादव, उपेंद्र महतो, कंचन बिच्छा, प्रमोद जायसवाल, मुख्य न्यायाधिवक्ता सुरेंद्र महतो लगायत सहभागी भेल छलथि। 2063 साल में अंतरिम संविधान में संघीयता लगायत के विषय नहीं समेटला बाद तत्कालीन मधेसी जनअधिकार फोरम नेपाल के संयोजक उपेंद्र यादव लगायत के नेता सब अंतरिम संविधान के प्रतिलिपि जड़ौने छलथि। लगले हुनका सबके पकड़ला बाद मधेशक विभिन्न ठाम में विरोध शुरू भेल छल। एहि क्रम में सिराहा के लहान में कयल गेल चक्का जाम के क्रम में माओवादी कार्यकर्ता चलौने गोली लय कऽ विद्यार्थी रमेश महतो के मृत्यु भेल छल। इहे घटना के लऽ कऽ मधेश आंदोलन शुरू भेल छल। एहि दिन के याद करैत हरेक साल माघ 5 गते बलिदानी दिवस मनाओल जाइ छै।